नमस्ते, नमस्कार एंड सलाम। हंसी के खजाना कार्यक्रम प्रेमी बीएसपी के जोक्स में अपने संपूर्ण कोटि के स्वागत है। दर्शक लोकनि, जब हमर ई कार्यक्रम अपने सबके नीक लगैया तऽ please welcome Janakpur YouTube channel के अपने सब सब्सक्राइब करी आ हमर प्रत्येक वीडियो के लाइक, कमेंट आ शेयर करी, ताकि सबसँ पहिले वीडियो अपने लग आसानी से पहुंचे आ बेसी से बेसी लोग देख सके। बेस तऽ शुरू करै छी आइ के कार्यक्रम प्रेमी बीएस पी के जोक्स। ओकर नशीली आँखि में छै जंतर मंतर सब, ओकर नशीली आँखि में छै जंतर मंतर सब, चक्कू छुरी भाला कैंची खंजर वंजर सब, चक्कू छुरी भाला कैंची खंजर वंजर सब। जहिया से अहाँ हमरा से रूसल रहली रूसल रहि गेल, सीरक तोसक जाजिम तकिया वकिया सब, सीरक तोसक जाजिम तकिया वकिया सब। हमरा से अलग भ क उहो कहाँ पहिले जका है, हमरा से अलग भ क उहो कहाँ पहिले जका है। उदास भ गेलै कपड़ा लत्ता हीरा मोती गहना गुड़िया सब, उदास भ गेलै कपड़ा लत्ता हीरा मोती गहना गुड़िया सब। एक बेर पी के सब काम कऽ कऽ थाकि गेलै तऽ सोचलकै जे आब खेती करऽ पड़लै। तऽ खेती करऽ लेल बैल कीनऽ के लेल प्रेमी के कहलकै जे प्रेमी, आब हम सोचै छी जे खेती करब तऽ हमरा एकटा नीक बैल किना दिअ। प्रेमी कहलकै अच्छा कोनो बात नहि, तोरा मने छौ जो खेती करी तऽ ठीक छै, बैल की बात छै, बैल तऽ भइए जेतै, चल हमरा संगे। प्रेमी लऽ गेलै अपना संगे आ पीके के एकटा नीक बैल किना देलकै। पीके बैल लऽ कऽ घरे एलै, खिएलकै पिएलकै खूब आ बिहान भने लऽ गेलै खेतमे जोतऽ लेल। जहने खेतमे बैल के लऽ गेलै जोतऽ लेल, दुइए डेग बढ़े बैल आ कि लुद दऽ बैस जाय। परेशान भऽ गेलै पीके, दौड़ले दौड़ले एलै प्रेमी लग, कहलकै ओ भाई साहब अहाँ केहन बैल हमरा किना देली, दू डेग चलै छै आ फट दऽ बैस जाइ छै। तऽ प्रेमी कहलकै रे तऽ की भेलै, ओकरो उपाय छै हमरा लग ने। तऽ पीके कहै छै अच्छा हे हमरा कोनो उपाय बता दा, बड परेशान भऽ गेल छी हम बैल से। तऽ कहलकै देख हमरा लग एक से एक उपाय है, तू कैला टेंशन लै छै। जेबी में से एकटा हरियरका मिरचाई निकाललकै आ पीके के देलकै, कहलकै ले आ बैल जहने बैसतो तऽ ई मिरचाई के तोड़ि लिए है आ नंगरी में रगड़ि दिए। बैल 60 के स्पीड से दौड़लक। तऽ पीके कहै छै ऐसे बेसियो वाला कोनो जोगार ह तऽ ओहो कहिए दा। तऽ प्रेमी बाड़ी में गेलै आ एकटा ललका नुनिया के मिरचाई लऽ कऽ एलै, कहलकै ई ले, ओहू से बेसी वाला जोगार, बैल जे कहीं बैसलो तऽ ई तोड़ि कऽ जे लगा देबही तऽ 120 के स्पीड में दौड़तो। तऽ पी के दुनू मिरचाई लऽ कऽ गेल घरे। बिहान भने लऽ गेल फेरू खेत में बैल के जोतऽ लेल। जहने बैल बैसलै कि हरियरका जे 60 के स्पीड वाला रहै उ मिरचाई तोड़ि कऽ लगा देलकै। बैल लगलै भागऽ 60 के स्पीड में आ पी के रहि गेल पाछा। तऽ पी के कहै छै रुक, तू कतऽ जेबे रे, 120 के स्पीड वाला जोगार तऽ हमरे लग छौ। पी के उ नोंगिया मिरचाई 120 के स्पीड वाला तोड़ि कऽ अपने पाछा लगा लेलकै। पी के आगा आगा आ बैल पाछा पाछा। एक बेर पी के जाइत रही ससुराल तऽ रास्ता में देखलकै जे एगो बुढ़वा के एगो बिलाई के नहाबैत रहे। तऽ पीके कहलकै हो बुढ़वा हो, तू बिलाई के किया नहाबै छो? हो बिलाई के नहबै ला नहि होइ छै, नहबै छै तऽ बिलाई मरि जाइ छै। मुदा पीके के बात की सुनत, बुढ़वा अपना काम में व्यस्त। पीके चलि गेलै। कनिके देर के बाद में जे उम्हर से घुमलै तऽ देखलकै बिलाई मरल आ बुढ़वा माथा पर हाथ दऽ कऽ बैठल। तऽ पीके कहै छै हो बुढ़वा, हम कहै छलियौ ने बिलाई के नहबऽ नहि पड़ै छै, आँय तू नहा देलहो, देखो बिलाई मरि गेली। तऽ ओ बुढ़वा कहै छै रे बौआ रे, नहेला से बिलाई नहि मरलै रे, नहेलियै ताले तक बिलाई ठीके छलै, मुदा नहा कऽ गारऽ लगलियै तब बिलाई मरि गेलै। अहाँ के सुंदर चान सनक रूप नहि अछि दुनिया में केकरो सँ कम। अहाँ के सुंदर चान सनक रूप नहि अछि दुनिया में केकरो सँ कम। हमरा धोखा द क किया प्रहार केली हमरा ऊपर खतरनाक बम, हमरा ऊपर खतरनाक बम। एक दिन पीके के गांव में बाढ़ि एलै। एकटा छोड़ा दौड़ते दौड़ते एलै। पीके रहै चौक पर बैसल। पीके के कहलकै जे हो तू अतऽ बैसल छा आ तोरा घर में छौ बाढ़ि पैसि गेल, तोरा घर में हुलि गेल छौ बाढ़ि। तब पीके ओहि छौड़ा के धाइले झापड़ देलकै। कहलकै आइ रे हमरा घर में बाढ़ि केना पैसि जायत, हम घर में छी ताला मारि कऽ आयल आ देख चाभी हमरे लग छै, तऽ बाढ़ि घर में हमरा केना पैसि जेतै। हौसला जीबऽ के कदम कदम पर रखै छै, हौसला जीबऽ के कदम कदम पर रखै छै, दोसर के गम में जे आँखि अपन नम रखै छै, दोसर के गम में जे आँखि अपन नम रखै छै, खुलि कऽ हँसी के ठहक्का मारि सकैए उहे, खुलि कऽ हँसी के ठहक्का मारि सकैए उहे, जे अपन छाती में गम नुकाबऽ के दम रखै छै, जे अपन छाती में गम नुकाबऽ के दम रखै छै। बेस तऽ आइ के लेल कार्यक्रम प्रेमी वीएसपी के जोक्स एतबे। पुनः दोसर एपिसोड के संग अपने सबके बीच में आबि रहल छी। अपने सब देखैत रही कार्यक्रम प्रेमी वीएसपी के जोक्स। आ हाँ, जँ अपने सबके ई वीडियो ई कार्यक्रम नीक लगैया तऽ please welcome Janakpur YouTube channel के अपने सब सब्सक्राइब करी आ हमर प्रत्येक वीडियो के लाइक कमेंट आ शेयर करी, ताकि बेसी से बेसी लोग देख सके आ सबसे पहले अपने लग वीडियो आसानी से पहुंच जाए। बेस तऽ देखैत रही। जय मिथिला, जय मैथिल। नीक नीक कॉमेडी वीडियो देखबाक लेल welcome Janakpur के अपने सब लाइक कमेंट शेयर आ सब्सक्राइब जरूर करी आ हाँ, साइड के बेल आइकन दबाबऽ लेल सेहो नहि बिसरी।